नमस्ते, प्रणाम, गोर लगै छी मिथिला। केना छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब ठीक ठाक हैब। तऽ स्वागत करै छी हम अपना छोट मिनी ब्लॉगमे, हेलो मिथिला फेसबुक पेज पर। तऽ आइ फेरसँ हम कुछ अहाँ सबके लेल नया भैया मामला क्या बक रहे हो मादर लऽ के चोद? आयल छी और ये रियल है, कोई फेक नहीं है, कोई मजाक नहीं है। देखियौ, अब तक सुनैत एलियै कि पति अपना पतिके ड्राममे पैक कऽ दै छलै, लेकिन आब पति पति मिल कऽ, पति पत्नी मिल कऽ आशिकके ड्राममे पैक कऽ कऽ फेंक रहल है। तऽ ग्रीन ड्राम जे छलै ग से पतिके लेल छलै, लेकिन आब ब्लू ड्राम आशिकके लेल सिलेक्ट भऽ गेल छै। सतर्क रहू और सावधान रहू। अब तू गया ठीक बेटा, है भाई अब साहब। तू गया, देख तेरी ई औकात जे मैं दिखाता हूं आशिकी के तुझे। जे भूत चढ़ल है ना, क्योंकि मैं बहुत उतार दिनों से लिया। तेरा, अब मैं तेरा बहुत दिनों से खेल बंद करने के चक्कर में था। हेलो। बाद में मालूम पड़ले कि 6 करोड़ के सामान के साथ साथ अथियो नहीं, अंडो नहीं। ठीक है, हाँ, very good, best of luck.